छोड़ि देने है कह आधा बाहर नहि आधा छोड़ि देने अधका बारी सब दिन के शिक्षा सीख लेने किया नहि गेलियै सब केहन अथी केलकै घर घर द्वार बँटवारा नहि भेलै कऽ दिअ घर अङ्गनामे लागल है कऽ हमरा तऽ कपारी भऽ गेल याद बाहर बाहर कऽ छोड़ि दै हाथमे घुनाठी नहि धऽ लेतै आँय एना करै है कहै के बाजी बुझै है तऽ किया नहि गेलै केहन भऽ गेलै सुति कऽ उठै छै आ केहन कालके मुँह देख लै छी किया नहि गेलियै अहाँ के लागत ओ तऽ बड़बड़ाइ छियै अपने मने कथी हम बड़बड़ाइ छियै जे नीक है से कहै छी कथी नीक है? आँय कथी नीक है ओ याद कपारी अहाँ छोड़ि अथी बाहर के छोड़ि देलहुँ हमरा कपारी भऽ गेल हँ। तऽ अपना अपना घर में हम बाहर कनी धऽ आ, अपना घर आय आँय बुझै छियै अहाँ एक मे छी तऽ अहाँ ओहिमे ओहन काम केला करै छियै बा एक में छियै सुनू हाँ केहन के मुँह देख लै छी किया नहि गेलियै सुति कऽ उठि कऽ काम कऽ के तब हम सुतै छी तऽ सुतै छी तऽ कपारी जे भऽ जाइ से अहाँके मालूम नहि है ओ एकला छोड़ि देने छलियै तऽ अहाँ नंगने अबै तेना अहाँके भऽ गेल तऽ नगरे तऽ अहाँ उठा नहि सकै छियै ओहि केना हम उठाउ एहन बात नहि बाजि से कहि दै छी हम कथी से? हम बाहर छी तऽ उठा लै छी अहाँ नहि उठेबै नहि हम उठेबै नहि उठेबै केहन केहन उठेबी गे नहि गे तोरा उठेबै। धिया पुता के भऽ जेतौ तऽ कथी करबही तऽ तैन भऽ गेलौ हाँ गे दूर केहन छै रामदेवा जरे रहै छै ओहे रहै छै के कहलको गे सब जे सौंसे लोक बात जानो के ने सब जानो बात कहियौ। से भाई डाई जोनी अरे भाई डाई मोने सोने लगो लगली। हाँ हमरा से तोनी मुंह लगैया भाई के खा जबो बजले तो सही अपना रस्ता- एको रति लाज नहि होय दोसर के एको रति लाज नहि सुति के उठलिए बाहर छी आँय एगो बहाना तो के जो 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 बैठ जो कतऽ छै देखिए जे अपना घर दुआर में छी तोरे भाई जे अपना घर दुआर तोरे भाई मर भाई मर जे तो छिया आई जे केहन छै धो छिया आई जे लाज नहि लगे हौ जे लाज नहि लगे हौ दाइ के मेया नहि तन जे दूर दाइ के मेया जे केहन छै आँय हाँ? झगड़ा करी हो के बुआ रो चलिए ना के झगड़ा करे है मरवा वाले हाँ कैला झगड़ा करे है नहीं पता चल त चल त दे लिए जरना तरना तोड़ लिए करे जरना चलो जल्दी से। समेट ले छी आ से के लड़े है कैला ही लड़ित रहे क्या ना गेलिए ककरे से होय बुआ रो बड़ी देर से देखी त चल त कत है जे केहन छै घर में भगवान से हो यार तोरे ने जे होतौ। केहन छै तोरे ने घर में भगवान से हो यार तोरे ने केहन छै जे सासु मरि गेलौ तोरे मरि गेलौ। गछिया आई खाओ की निर्णय हो यार तोरे ने गे तू ओना कैला कथी या अपना पुतौ के हाथ में रखबै ना यार गे कथी ला तू झगड़ा लड़ाई करै छी कथी ला झगड़ा करै छै पुतौ से पुछियौ ना सबके फसाती तू कथी फसाती है सबके के कथी फसाती है फसाती छै तऽ पुतौ के नहि डटै छै हटै छै हमरा तू कहबै छै पुतौ हमर- के हमरा तू कहबे आय हमर के हमर सास नहि है तऽ कथी बुझै छी ए, हमर पुतौ के हमर सास नहि है तऽ तू कथी बुझै छी हैं? हमरा पोता गेल के कह जे झगड़ा लड़ाई होय दाइ के हैं तो तो बड़ फसाती छै तू जे फसाती है तोर पुतौ फसाती सबके आगि लगबै आगे आगि तू लगबै छी भाई तो लागे डान है डान है आगे हो का डाइन कथी- डाइन सिखा जाय हो का ई परीक्षा कथी हम दे वाला जाय हो ई आगि लगबै सब पुछबै कथी भेलो कि हाँ, ने गे, ये हमरा फसाती के छै कहि के तू। पुछबे फसाती ये फसाती छै। तू छै तू कथी भेलो से फसाती तू छै। कथी बजै छी हम तू कथी कहै बजै छी छी- कथी भेले हम कहै छी दुनू दिया दे कथी भेलै से तोरा मालूम हौ? तोरा तऽ मन हो जे ये कहिया कथी कहै छै बचा तोरा दे। कथी कहै छै मालूम हौ? गाँव के बेटी है देखी ना। कान है केना गे आ तू गाँव के बियाह छी तोरा- ये गाँव के बियाह छी कहिया बटा जाए गे गे तऽ बाँटि नहि ले हाँ। तऽ बात अमीन आन हाँ? अमीन आन अमीन कथी बाँटे ला तऽ ओहुना लोग तऽ कहबै हमरा बुढ़वा के कि नहि हमरा सान देखबै ले गा ये हमरा सान देखबै छै हमरा लग हाँ? नहि छै। बुढ़वा से बेसी तू हे लड़ै छी तऽ लाज तो नहि गे बुढ़वा तोरा से करनी बेसी पर तू हे। जाइ छी ओए बाहर शहर के धरे छै तोर लाज नहि होय ना तऽ कपारी लाज नहि होय हौ अध कपारी के अथी बनै छै जे झगड़ाउ छै तो के पुछबाई पुतौ से सबसे झगड़ा पुतौ से पुछबाई के अथी सबसे के तू झगड़ा तू हाँ, छै। तू छै झगड़ा कतऽ से एकरा बियाह कऽ कऽ यहाँ देखे क्या बुझै छी हाँ गे आ तू कतऽ से एले गे उड़ैर का आबि गेले झगड़ा होइ। गे उड़ैर का आबि गेले झगड़ा हाँ? करै। चुपचाप बैठ बैठ कथी चुपचाप। चुका गे कभी पुतौ के खिने हाँ? तोहर तो तू हमर तू हमर पुतौ सास सब नहि चले। छै आ तू हमर माय नहि छै से तू हमरा ऑर्डर दे ई तो ओकरा पुतौ छी हमर तऽ पुतौ छै गे हैं? गे हमर पुतौ छै आ, कथी तू हमर सास छै गे हाँ? तू हमरा पुतौ नहि छै कथी छियौ? गे अकेले छी तऽ तू मार गे मारबो। ये जितबे जो सब दिन अभी तुम खचाइ देबो सबके के खचाइ देबो बैठ बैठ ये तोरा गीत का तोर तोरा एलन के कते के देखा लिए बैठ भैया। मर्दानी मर्दानी तू तो मर्दानी तू छे आ तो सासो हैं? के ज्ञान करम के ले गे से मार देबी गाय तो से काम ते से मार देबी गे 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 के तोरा से के चटनी बना दे। चटनी बनेबी तो तोहर कमेल खाइ छै चटनी बनेबी तीन मास हां के तीन मास दिन के चोदी भैया खौ। ये केहन छै निर्लज्ज आ हे हमे हाथ करै छियौ बेटी है बेटी है बेटी गे बेटी के मेया साई एलो तो गे। गे साई एलो तो गे भैया गे, गे, लिहाज कर। ये कैला लाज करता है तू बड़ लाज के लिए, ये बड़ लाज के लिए निर्लज वाली झगड़ा के लग करे छ। तो पूछबे अपना बहू सखी ने, वाह बहू झगड़ा सब केला करे छै। झगड़ा केला कर छी, घर आंगना बाहर के जो छोड़ दे है ओकरा लाज नहीं, हाथ में गुनाठी धो लेता है। तेना भापारी भ गेल। कनी तोही कहलबा कनी वहे भेल से कहल। सब ना तो करतो छियै कर। कथी भेलै? तो सब कैला झगड़ा करै छै? कैला झगड़ा करे छै पूछियो ना गाय के दाई सबसे, गाँव के दाई सबसे। हम ओकरा सबके की पूछिए? की सब पूछिए? झगड़ा हुए है, झगड़ा हुए तो से कहते कि ने, कहते कि ने तो जे एना झगड़ा करे ये कहियो ना दियो झगड़ा कैला करे छै? हां कहने दो पहले, रुको ना। झगड़ा में जे है नीक होय है लक्ष्मी भाई के जाय छो, लक्ष्मी भाई जाय तो से समझत नहीं हो गया के देखताथिन। हम चले घर ने आ हम बाहर तो साइड ले ओकरा कथी कहलिए दीदी से कनी कुरी उठा लो हमरा माथा दुखा ले, तो अही जाके दुनू मिल के मार लगा, हमरा मार लगा। एकरो लाज नहीं होय है यार। ये मरल कतया गुट आगे झूठ बजे झूठ बजे। चुप रह, चुप रह, हम जाय छी। हम केना चुप रहू, केना चुप रहू? अरे भाई भैयारी बर्दाश्त के हाथ होय, बर्दाश्त के हाथ होय। सुन भाई भैयारी में हमरा कहियो जे जे भेल नहीं भेल त आब कैला होय है, आब कैला होय है? चुप रह, आब कैला होय है? समझा के कह पूछियो ओकरा सबके, नहीं त हम 400 नापि लेबै सबके। हाँ ये की बात है, की किया हल्ला करै छी अहाँ सब? ए अहाँ के मड़ुआ वाली जे है हां बड़ा फसाती है मुगी। घर में मान ले वह बाहर ले के वह बाहर ले के हम 10 रंग के केला हम कहानी पसारब। सब झगड़ा करे छी, हम झगड़ा करे छी अहाँ के मड़ुआ भाई भैयारी में। अहाँ के पुतोह जे है से चाहैया जे कहिया होय बंटवारा। हमरा कहै छी भाई भैयारी में हम अपना समझौता क लेब, भाई से हम मिला पत्र करब। हाँ। कि अहाँ सब केला झगड़ा करै छी? हम केला झगड़ा करब, हम केला अहाँ के मड़ुआ वाली बड़ा फसाती मौगी। अरे तो तोरा पुतोह के कर कि ना, तो तोरा पुतोह के बेटी है, बाबू बर्दाश्त के हाथ होय। मार लाठी से सोच कर दे, मार सब के गाछ काट दो। ए कमजोर समझ छियै ये तोर बता ये पुरनका या केला तो से ना करी जा। हम केला ओना करब। अहाँ के नहीं बनैया त दुनू भाई में कहियो जे बंटवारा क लिअ, त कहियो भाई के जे बांटि लिअ, बांटि के अपन रह जाय छी। हम भाई से कहबै जे बांटि ला, नहीं छोड़ाई छो दिन बनलै त छलिय आ सबसे फसा दी त अहाँ के मरवा वाली। आब केला नहीं बनलो तोर पुतोह बड़ सत बाती है, तोर पुतोह बड़ सत बाती धोल दाल मछली के दाल अपन टेटर निहार तब दोसर के कह कह 20 बियर सुनै छ त एकर सबके बोली बोली सुनै छ की भेल, की भेल, की भेल? हां वाह देखियो आ भाई आयल, अब भाई से झगड़ा करू। की भेल हे भाई? हां तो की करबा, केना की करबा? ई सब जे हल्ला करी हबे दोनों भाई में, हम जे चाहै छी जे से हिल मिल कर रही आ नहीं जे रहता कि करबा, मार करबा कि लड़ाई करबा? ठीक ने छो तोरा। ए भाई हमरा कोती भेल, हम त देखै छी हमरा सुबह से पेट के कथी कह हटा के पुतोह जे बरबादी है, बरबादी कोन है तो देखै छ घोग तर में सब बोले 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 भाई। झगड़ा झांटी कैला से तोरा सबके नीक रहता? झगड़ा झांटी कैला से हैं देखो छो भाई अपना में झांटी नहीं कर, झगड़ा झांटी केना नहीं करू? सब एकरा है सब बदमाशी तोहर छौ। एहन बात नहीं बात कह दै छियै। हां सब बदमाशी तोहर छौ, झगड़ा केना नहीं करू? नहीं त झगड़ा होतै घर में के जमीन के बा हैं त जमीन बटा ले। जमीन के बात रह गेली त जमीन जे है से जेना तेना त बटेबे करते, लेकिन झगड़ा दन कैला में कोनो फायदा है? त झगड़ा करे यो है के पुतोह की झगड़ा आगे तोर पुतोह साथ मारती है। मुंह में खसा दो तोर खाऊ की गई मारू यदि ए भाई मार के बाबू चले कहीं ये बाबू गिर पड़ले से कपार फूट गेला। आरो बच्चा छी करबा गे जे गिर लेवा त कपार फूट लेवा, गिर लेवा त कपार मारनी मारल के ना गिर ले त कपार फूट लेवा। ये बात मारनी देला गए हे कनिया था कपार फूट लेवा। छोड़ दे रे, छोड़ दो ना है, छोड़ दो ना है, लाज नहीं होया, छोड़ दो दिन बाबू गिर ले त कपार फूट लाज नहीं होया, कपार फूट ले तो रह रह के मारो, रह रह के मारो के चक्कर में बर्बाद। ए बाबू कपार पर है कनिया अच्छा है। के कपार फोड़ देलौ। गाम के बेटी बेटखौ। ये गांव के बिरांडी बहाना एगो लफड़ा लगा के धऽ देलकै। कोनो मरल के चलो खाना खा ले, कोनो कोई मरल के ओकरा भंडाई एक सौ अथी लगिए ताई 100 रुपया खाऊ।